ने दरवाजा पर देखै छियै कर दिन से हम कहियो नहि खेने छलियै भात। की करबै हे? भीख भगवान मांगि के करै खाय छै लए भगवान पड़ै छै, करै छै बाबू। बुझलियै। एहि दरवाजा पर चलू, हम पहिले देखै छियै कल हेतै पानि के आशा मे ने खेबै भात, कतौ खा लेबै। हँ, हम झूठे बात नहि खेबै गे। एहिठिना रुको, हम देखना आबै छियै पानि छै कि नहि। एहिठिना रुको, एहिठिना। कुत्तो कते दिन से भूख ऐ- ऐ के ताइया। आबै छै, खा लेतै। एहि के ताइया, एहि के ताइया, एहि के ताइया, एहि के ताइया। कुत्ते तऽ खातलो रख दशा भए गेल छै ने तऽ छै कल। हँ छै, बैठू ने एहिठिना। जेतै? हँ, ओहिठिना बैठू, ओहिठिना बैठू, खा लिअ। पानि कथी मे पीबै ये? प्यास लगतै ने तऽ चूड़ुएमे पानि पी लेबै। खाना की करबै, भगवानके मारल छी, की करबै यौ बा। अहाँ खेबै अथी मे, हम खेबै ने। खाउ ने, की करबै, खाउ ने, दिन कटबै छी अखनी मात्रे। भगवानके वएह हाथ देन छै तऽ हम की करबै? बाबू। खाउ, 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 खाउ। केना के खेबै ई बात? एहन दिन रे, भिखारी सबके भीख दुख दै छलियै, कुछ कहाबै छलियै। माय भगवान बाप के केहन गति भेल हेतै बुझै छै? उ सब माय बाप के लोर पड़ैया तब ई दशा भेल छै। ई माय बाप के करल काम कथी करने चले गो लास्ट में बाबू गो, हमरो करे ले पड़े छै गो बा। एक तऽ छोड़ के नहीं जा सकते माय बाप, ई दशा देख दे से कथी कहते गो? नहि ने कानू, कथी लए कानै? कानस कोई बाँटला तू जे नसीब में लिखा गेल छै ओ तऽ। हम नहीं खाब छुछे बात गो, कते कते कर मारे छै गो बाबू। हम जे हाथे नहीं खेबो, नहीं हाथ नहीं, यो हाथे नहीं खेबो गो बा। आखिर जाऊ करा लगे तो पुत्र कसवारू पानि लाबि के दै छी हम, तब खेबै। एहिमे आनि देबा, मरि जेतै गो बाबू गो। लिअ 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 लिअ, पानि पियौ। बजर कसुआ में बाप के दुख देने छलै, केहन गति भेलै आब? मागे, बाजार से आबै छियौ। कहीं ख्याल कते दिन पर बुझे छै। हे, कतऽ रहै छै भीख मंगाई? चल आब सब बिचे ठेना खाइ लए। हाँ हे भीख मंगा, साइड में बैठ के नहीं खा पड़े छै, डेढ़िए बैठ गेल खाइ लए। राम खेलन रे, अरे केना की दशा भेलो तोहर रे? अरे सारा संपत्ति छोड़ के तोरे ले लियो, की केलही रे, की भेलै रे? आँय? देखी दशा। खा लिअ ने तब बोलू। उगल रे रे, ओना उगल, ओना उगल, उगल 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 पहिरो ना, कपड़ा में लगते। रुक, पानि लाबि के दै छियौ। रो सारा संपत्ति के मालिक तो तोही रे रे रे। 4 बीघा जमीन, घर द्वार सब तो तोरे ले छोड़ गेल लियो रे। तू केना के ई दशा तोरा केना के भागलो रे? एगो ककर नजर लगलो गो, एगो ककर अहंकार कबाड़ में पड़लो भैया, कुछो नहीं रहलो गो, कुछ नहीं रहलो। अरे बाप रे, उ कनिया छै रे? आगो रे, की दशा क्या के राखने रे? एहने दशा रहे कर रे रे, एहने दशा रहे कर हैं? गो भैया। ए नौबत पर केना गेल ही रे? गो कहल नहीं गई, जे दिन आज माय बाबू के घर से निकाल लियो ते दिन से गो घर में कुछ नहीं रहा। ए, तोरो किरदानी रहते। गौ खाता होते, मरल होते कि जिंदा होते, की खाते थे? मायो बाप के घर से निकाल दिली। के एहन गुण देलको रे ककरा पाला में पड़ गेली रे एगो हैं? राम के लोगा बहकम पड़ली रे आगो आगो बाबू गो। रस्सी पी पी के मासू के फेंक ई सब, फेंक ई सब, फेंक। चल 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 अपना घर पर चल, चल चल। बना छै ये अपने घर छे ना, छे ना। फेंक ई सब, फेंक ई सब, फेंक फेंक। ले उठ, ले उठ, ले उठ, ले उठ, ले उठ, ले उठ। चल चल, खोल ई सब, ई सब खोल। ये माँ खराब, ई सब फेंक दो ना, चल। ई सब लए लै छी। ए, कथी लेबी? भीख मंगा सामान से कथी लेबी? एगो शर्ट देलकै एकटा गो, एकटा रे पेंट। यही से नीक नीक शर्ट घर में छै, की हेतै ई सब? फेंक दे उ पत्ता, फेंको ना। नहीं गो फेंक दहन मने के पत्ता। दू दिन से नहि हम खाय। हाल में चल मन घर वाला संगे संगे राखने तो छोड़ त नहीं देलक हम। चिन्है नहि छौ हमरा? चल ना तू अपना घर पर, चल ना। भैया। कौन भैया छियै? बड़का भैया छै, रामचंद्रा भैया। चलू ना, जाइ छी। खा, भूख लागल छै। रे रे रे, बाटी ताटी फेंक ना। फेंक, बाटी ताटी फेंक से। नहीं खेलिए, नहीं खेल, हम अपने खाइ छियै, हाँ। चल ना घर पर तू, दालि तरकारी भात बनल जे खैह। चल। छुछे भात खाइ ई छी। कुत्ता के दए देबै, ले कुत्ता, आब तू खाय के खाओ। रो कोन है? केहन तोरा ई बुद्धि तोरा कतऽ से फुरलो रे? एहन दशा तोरा भेलो, हाँ? की कहू? सब किछु छोड़ि के लियो, माय बाप के छोड़ि के लियो, लेकिन तकरा की केलही? कतऽ भए के लग बहकम पड़ि मइयो के बाबू ई की सब बात भगा कर। देलकै। हम राखी बान्है लए चलि गेल छै, एलियै तऽ गाम के लोक कहै छै से रस्सी पी के माय बाप के मारि के भगा। और एगो दानपुरी वाली छै ने। भए गे, बाबू छौ ने गे? बाबू गौ। जे माय गे, बाबू गो। आने जा ना। माय बाबू के राखने छै कथी? एहिठिना छै। हँ, कहै छै से नहि सुनै। एहिठिना छौ गो। एगो केना के ओकरा सोझा ए, नजर उठा के नजर उठा के शरम। जैसी करनी वैसी भरनी। लेकिन आब तू चलि एलही, अपने घर द्वार छै, अपने खो पी, लता कपड़ा लगा, अपने से रह। ए, कोदारि लए कऽ तऽ चलि देली। गोर लगै छै बाबू गो, हमरा ए, जे ही। कनिया छै ने छोटकी? पुतहु छै बाबू। हमे खेत दिन बाहर रहल छी, पहिने छलै खोड़ा। तोरा नहि जाय पड़तै खेत, हम अपने चलि जेबै खेत। राखि दे कोदारि, कोदारि राखि दे। केकरा देख के कहली? राम खेलन, राम खेलन। कोन राम खेल? छोटका छोड़ा। तू कतऽ ई के वएह छियै? देखै छी ने दशा बग केहन लगै छै। ताकू ना बाबू। देखै नहि छी? ताकू ना बाबू। संता बुझा के लबिया हमरा। खाए के नहि लाबलियै, ई सब भगवान के फेरी छियै। जो जो बहुत कला, बहुत बढ़िया रामचंद्र रे, हम दुनिया यौ, माफ कए दे बाबू, जे गलती केले तकर परिणाम भोगि लेली बाबू एगो। बेटा झगड़ा रहती रे तेकर। माय कोना छै? स्वर करी ने बुढ़ियो के। एक महीने पुरते। स्वर करी ने गो। माय कोना छौ गो? माय मैं तो कोना? मैं के उतरे और कला जाने जो यार। बाबू, तोरा एकदम एकदम मुँह देखा दे गो, तोर जन्म तऽ नहि छै गो। मरि गेलै, नहि छै। भैया। माय गे, गे ज्ञान आना गे। कभी ले घर पारे छी रे, केना के रह सकते हो रे? की करबी, छियो तऽ अपने ने, कतनो दुख देलको तऽ। ए राम खेलन, हाँ, हैया राम खेलन। प्रणाम। अरे बेईमान, अरे बेईमान, माय की हमरा मुँह दे गइले यार। गे रोड पर खाइ छलै गे, रोड पर पत्ता में खाइ छलै। अरे जकर बाप भीख मांगे छलै दुनू टा। देख दशा देखी ने केहन लगै छै, देखै छी। कुत्ता से छीन छीन के खेलिए, तेकरा उ दशा भगवान निकलता है। दस हमर के पागल ये बाबू, एकर चलता से हम भिखारी भए गेलियै। ई बेईमान माय अपनो भिखारी भेला, बड़का ठीक है के, चुप चुप, आप चलि एलही जगह पर, सब कोई एलही कि नहि एलही? आराम से रह, आराम से खो पी। जेहन केलकै तेहन पेलकै। आब कते ओकरा कहबे करबी तैसे कि घुरा लेतै सब संपत्ति? बाबू गो, बाबू। लोग बात में पढ़ि के एते बात भेलै। एगो बाबू, एगो की करबी गो, कुछो नहीं रहलो, बिलट गेलियो। दुनिया में मर मर गया नाम। जकरा संग रहै छलो ना, सेहा एकर सब किछो छीन लेलकै, सब किछु हड़पि लेलकै, घर से बेघर कए देलकै। बाप माय के केलकै रे, भगवान के पला में पड़ के बाप माय के घर से निकाल देलकै। बाप माय के धिया पुता लूल हो, नांगर हो। चाहे बोका हो बहरा हो, लेकिन फेर बेटा बेटे है छै। से बात बुझै छी कि नहि? गोयते दशा हम दोसर कोई के केना रहे नहीं माफी देती है, लेकिन माँ बाप रे शरण में ये सब माफी। ई देखी गड़ी के पुठी, तोरो बेटा छौ, पुतोह हेतौ, आ हमरो छै, ताहि दुआरे दुनिया। ले ला जो, ला जो, नहीं सके गे, ला जो, कपड़ा तपड़ा चेंज कराने के लोग एते की कहते गे? की करबा? कहते ओकर भाय छियै, भाबो छियै गे। सब कोइख में एके रंग जन्मै छै, कोइख के जन्मल छै, केना छोड़बै? ले जो न, जो न, हमर वाला पैंट शर्ट से एकरा दए दियै जो, आ उ कनिया के अरे दुश्मन रे बेईमान। कपड़ा जे छै से नहीं खाने। जा ले जा। ला जो, ला जो। दिन धराब 3 दिन। की बाबू, तू तऽ हमरा सेब गप कहली ना जे बड़ एहन एहन तू काटि कऽ तऽ एलियै न, तऽ हमरा बुझल नहि ने रहै। आइ देखिए अपने डेढ़िया पर ओहिठिना खाइ छलहुँ सुखले भात, गारा लगलै तऽ मुँह तली रे बाप। भगवान छलो मिलबै वाला। लेकिन रे फेर तऽ जा एलै तऽ ने। तोरे नहि छियै। एलै ने अपना घर तऽ ओकरा अनादर करै छै। नहि अपने आप बाबू। बुद्धि खुजि जेतै ओहि सबके। तू तऽ अपन जो परायो लेकिन का केलकै तऽ आदर किछो नहि ने। करिहक कहियो। चंदा रोदगा सब चीज चलि गेलै। हँ, कहै छै जे ओ एकरे चुप जकरा संगे रहू, दारू पिए ने, केला के नहि आब। जकरा संगे दारू तारू नहि पिए, उ सब कुछ लिख लेलकै, खेलहा पिलहा सब कुछ लिख लेलकै, घर से बेघर एकरो सब कए देलकै। दारुए में चलि गेलै। सब दारू शराब में हफिंग चरस दारू भांग पी के। कऽ धान निकालि देलकै सबके। निकाल लगे ने तऽ तब अब हमरो निकालने रे दुनू गोरे। आब करबी दारू की? पी कऽ जुआ खेल के के धनिक के भेलै? धनिक भेलै? कमेबो केलकै सेहो वही में गेलै सब। आ धनिक ताहि दुआरे रामचंद्र अपना अपन घर पर एलै ने गे। एकटा घर लऽ कऽ खाली में बैठल बेबरा छै। कौना कमेलकै तऽ जगह लए कऽ घर दुआर अपना बनेलकै। घर पर एलै ने, आब नहि रहतै, एही में दुनू भाई हिस्सा लगा के रहबै, टेंशन नहि ले, छोड़ि दे ने तऽ जो बेमानी केलकै ने तकरो नहि रहतै। वएह ने। अनकर धन नहि रहै छै। ओकरो जैना ये लेलकै तहिना तैना चलि चलि जेतै जेतै। ओ, बेईमानी चलि जेतै। चला नहि हमरा रहै। बेटा पुतोह के भीख हँ, मांगै नस छै। के कमेलहा जे रहै छै ने, ओ रहि जाइ छै। चल आदर छल ले जो, जो, ओहि छोड़ा सबके कन्या के बोल भरोस दिए जो, जो, की जो। करबी? तोरो धर्म नदी लादी भेट सोहदर नहि भेट। तही दुआरे तऽ देखलियै ने गे, पत्ता मे बाटी मे भात खाय जे कलेजा फाटि गेल। तू खाइ छला? बाटी मे डेढ़िया मे खाइ छलै ओतऽ। जो, जो, खाली दम तरकारी लए कऽ आबि जो चौक पर से। बाबू। अल्हू आ सोयाबीन। बाबू नहीं खाना यार ना। अरे कमेबै के ककरो हर भाइये रहै छै, भाई के 5 मन धान दे देंगे। बाबू हमरा के घर भेट बिलटौआ की क्या खैया ले। लेकिन घर भेट गेलै ने, रहै के स्थान भेटलै ने, ककरो हर भाई करबै? 5 कट्ठा खेत सब। सबसे रामचंद्र से बेसी ई बिलटौआ के चलै गो। सब बेच बिकैर के क्या बिका चाय पैस के गेलै रामचंद्र के कपार खैला।